मछली मछली ले लो मछली जिंदे माछ है अभी आनलिए हन काशी कोबा से। कोन माछ टटके छै? से मंगरा माछ है। मोंगरा? हाँ हाँ। मोंगरा देखे छियै छै? एखन एकदम मंगरा है। लोकल है कि विकासी? जिंदे छै अंकल, जिंदे लए छै। लिअ ना। जिंदे छै? हाँ, एकदम ताजा माछ छै। तब नहि लेब। बढ़िया माछ है, लिअ ना, बढ़िया माछ जिंदा है। छै तऽ जिंदा माछ ले। मछाओ होइ छै ई? नहि, मछा नहि है ई। तऽ खैला के बाद पता चलत। ए खैला के बाद। हाँ देखियौ, केना दै पेड़ छी? ऊपर के लिए केना दै तुरंत किलो? अभी उमर से। कहाँ से माछ? अभी ए, आनलिए हन ना बगना, समुद्र से। ए बगना। देखे छी जिंदे है। किलो कहाँ से माछ? किलो। रे बगना रे, आधा ओना टांगने रही छी, आधे आवा दै छी। बजे ही की करै छी? तोहूँ खाइ छी माछ? कतेक लेबही? मौगी आँय? कहलकै ला कऽ माछ 1 किलो कीन कऽ। मौगी? हाँ। हाँ। कहाँ छै? केना किलो? ओतबे। कते लेबही? 1 किलो लेबै, 1 किलो। 240। रो बोली फूटे छ। की तोल बोली दिए? फूटे 2 माछ। किलो जिंदे माछ हौ। 240 कहै छै। तऽ लए नहि तऽ 240 के। जिंदा में से लेबही कि एहिमे से? ले ना दादू, लेबह तब ना, मिला देबै 5 टका कमे। नहीं तो दिअ। बुआ रे, बुआ रे। हाँ गो। मिला के दे ना हो। कते लेबही बजबही तब ना। 2 किलो। 2 किलो? हाँ। 480 रुपया लगतौ। कम ना है? नहीं बुझै छै ई बुआ, नहीं बुझै रे। आओ दाजू, 2 किलो लेबह ना, ले ना, 10 टका कमे दिअ। जिंदा माछ, एकदम ताजा माछ छै। एना बात भेला, कम नहि करै छ। नहीं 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 भागे देबै। ए, जिंदे अभी कम ऊपर के केना लिए नहीं है ना। करलियै? बोलना रे तो ठीक से, कते लेबही? कखनी काटना छै ई ई? बस अभी तुरंत बनेलिए हन। कहियो माछ खेने छी? आधा बात बजै छी, आधा मुँहेमे राखि लै छी। नहि हो अंकल, ओ बजबे कर छै, ओकरा बात लगै छै। माछ करके घर से न ना आबै ल। एकरा के छै घरमे? अकर के छौ कनिया घरमे? छै। के छौ? मौगी। मौगी तोहर माछ खाइ छौ? ना। तऽ एते मोलाइ करतै? ए एहन ताजी जीते माछ ले ना ले। दे दो 2 किलो। 2 किलो। हेलो पापा, हो तोरा देबै हम। हाँ जन कह दी, ला न पहले एकरा मार दे छियौ, होतो ना बने। दिमाग वाला नहीं। ले आओ पापा। हाँ। दिमाग के अंडा वाला कहीं ना अंडा। कते लेबै? अंडा वाला। भाग लो गो। अंडे वाला नहीं, भागे नहीं देबै, प्योर अंडा वाला हो गो। ए ले ले पकने मार दो, दाद है। मार दो जल्दी गो। तो सामने में रहो। मारना भाग जेतै गो। दा हाँ दे दो। मारना गो। मार लो। मार तो मारना गो, मार लो। भाग जेतै ताब एकटा। ए जिंदे हो तो कैसे भाग जेतै? पकड़ना ठीक से। मारना तो जल्दी भाग जेतै। हाँ भए गेलो। भाग लाओ, ले बना दही, तब तक हम ई सामान रखे छी। ओहिमे आर माछ है ना आर? अरे कहियो बाप जना माछ के मारने छली कि आइए टा मारली? मार देलियै कि? हमर माछ वहाँ नहीं से एक सटका में मर जेतै। जा तक ने 10 सटका लगे ता तक मरे नहीं है। वही जावे एहन माछ बेचे वाला जी ने ने। तो माछ देखल है तऽ कहिया रह रह रह। भाग जेतौ। रंग गलो चालीस नहीं कर। भए गेलै, काटि दै छियै माछ कम। जल्दी कर। सब तब सरिया। हाँ कोई पाठी लगे। टका लऽ लीहे। पैसा कतऽ से लाबली? माछ वाला लेली, ठकबा ले तू? हाँ, की भाव मांगे छै रे? पैसा चोरा के जा रहलियै। है तोरा के लाबै छी तो हेटा, तो अथी छी घर में एकटा टाका दू टाका थाने जा माछ आ तू हरदम खेबी। बाहरो नहि काटलो, पैसा नहि छौ ओकरा संग। बनवा के नहि लेबै तऽ भऽ जायत। काटि देलियै माछ। यही तो है, काटि दे। आ माछ वाला बंद कर, एकरा माछ ताछ देखने छै से कहि देलियौ घर माछ का बनि गेल। टेंशन नहि ला। माछ बनि गेल। टेंशन नहि लाना। बुझली? हाँ। हमरा घर के बर्बाद कए देलकै ई। माछ ताछ ना धर एकरा ना त बुझ जाही। अंडो धऽ लिया दियौ। ने धै लिया ने छोड़ा यो खाइए के मन होला के करे हे, घर में एकटा टका रहत ने छा। नहीं रहत, की करबै? छा। की करबै? अभी नहि कर। भेजा ने दादा पिए ले, दारू पिए ले, सब माछ खा ले। सब सब ई अथी कल घर में धिया ना नहीं करी नहीं नहीं लिया दोकान पर बेटी लिया धै लिया धै गो हल्ला नहि करन गई की आयल छै कथी कहलियै नहि सुनलियै। हमहूँ केना दै छियै? नापि कऽ दै छियै। नापि कऽ दै छै? हँ तौल के ना। केना किलो दै नहीं छै? ऐसे नाप के नया सिस्टम। यो पड़ै छै यौ। 240 कते रुपया पड़ेलियै? कैश दे बाबू। कैश दै छियौ बौआ भऽ गेलौ। हाँ ला पैसा ला। हुनका ना पूछी पैसा ने नहीं छै, केहन पैसा। माछ एकरा लेतै, माछ केहन नहि में से दही। लेतै, अरे बौआ। लेतै आ पातर लेतै कि कोन में से लेतै पूछी ना एगो आर कस्टमर कहाँ छौ। बाबू हम आबै छियौ कनी। कहाँ जाइ छी? दैत आबै सबको। अच्छा ठीक। अरे एकरा माछ ना दही। अंगना में जाके पंचायती करबो हम बाप ले तोरा। करिए बनवा देलकौ हँ। नहीं बनबे हम करबो तऽ दोसर दही के दही। नहि पैसा देलक से। हाँ टेंशन नहीं पैसा ला। ला बुआ रे, पैसा ला हम भूलले छलियै। कते माछ यौ से कहू तऽ? 2 किलो है। दू किलो यौ। हाँ। पैस कऽ हमरा दए दिअ, ओकरा बना कऽ नहीं अहाँ के ताजा माछ दै छी केहन में से देखा दै छी तब देखै बनाओ ने हो। नंबर है। बाबा ना पैसा हम दो के ना। हाँ पैसा नहि देलक। ला तोरा भऽ गेलौ 480 रुपया भेलौ। छोड़े लिए कतऽ से तोरा बाबू। अरे चल छोड़ो दुकान पर से चलि गेलै गहिंकी तोर पर करै। घर में जे 100 रे धिया पुता छौ से की खेतौ रे? से की खेतौ? हे, सीधा के चल तू बेच ले, सीधा के चल तू बेच ले छी। यौ, सीधा सारा माछ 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 अपने झगड़ा होइ छै, माछ नहि माछ माछ खेला। माछ नहि लेतै तऽ हमरा पा दऽ हम माछो राखि लेबै हम। पैसा ना बना। हाँ हाँ जा ना। पैसा पाला। पैसा दे, पैसा दे। पाइ लाए तऽ हे, माछ लेला एकरा नहि तऽ साइकिल पंचायती झाड़बो हम। पाइ ला ने जल्दी दोसरो कस्टमर हमर खा रहे। अहाँ केहन में से लेबै? हमे हाँ? माछ केहन होइ छै? माछ सब रंग के होइ है, नमको होइ है, चोरगरो होइ है, पतरको होइ है। नमको वाला जे यऽ से दियौ। विकासी छा। एकदम 81 से लऽ के 81 तक है हमरा पास। विकासी वाला नहीं लेबे। ई 2 किलो के पहले अहाँ पा दऽ के जाओ। चलो ना हो। लिया धनती देतौ, धनती देतौ तऽ जेहन तू अंगना में पंचायती करै ले। ए मैया सा ले ला। उ जिम्मेवारी हम नहि लेबौ से कहि देलियै, पहिने कहलियौ। मैया सा ले ला हम चाचा। पसंद आई नमका? एना सुनू ने, ओकरा बनबू नहि बाबू, बड़ी नीक लागै छै देखै लए। बुझलियै, एकरा प्लास्टिक में ओहिना कए दियौ। सौंसे लऽ जेबै? सौंसे लए जेबै। अरे बा प्लास्टिक में दए दियौ। सौंसे लऽ जेबै? आ माछ वाला पैसा देलक? कहाँ देलक? अरे बा अरे अरे हम जाइ छियै रे, हम जाइ छियै, हमरा फर कहिया ने हमरा दोख नहि दिअ। अच्छा हम चिन्ह लेली हन, हम घरो पर बचबा के पठवा दे। केकरा रे मारन मारन ना तोल खैया माछ मारे के तऽ पाइ लगबे ना करत। जाने तो तोर माछ दै का। छी, पापा हो बाबा, कहिया दै छियौ? तहन अब लोग और हाँ। हिनका पूछे छियै कि सौंसे दियै कि बना के दियै? नहि बनेबै सौंसे दए दियौ। सौंसे एते गो खा जेबै? माछ लै लए आयल छल, ओहिना ओकरा तऽ 2 घंटा गामे से के तू खड़ा चेची केने रहै छियै, लए लेबै तऽ पैसा। माछ खातिर। हाँ हाँ। आँय कथी लए खड़ा केने छी? कते गोरे लेलकै गेलै। हमरा आर तऽ मांगे छियौ तू देबे नहि करै छी। ओकरा दै छी फ्रीमे ने देने अहाँके दै छी। हिनका ओकरा पुछलियै कहै छी सौंसे सौंसे लेबहा कि काटि कऽ देबहा? हाँ। तौल दिअ, उ लै लए गेल छै, ओकरो के खाली हल्ले टा कर छै, पूछि हटाबऽ। लेलही ना, बाद में फेर घुरि के एतौ तऽ बनबे तौ। ए माछ ले ले माछ ले ले हम कहाँ किछो करे में छी। माछे लै लए हम आयल देखै छल। छियौ 2 घंटा भए गेलौ तोरा माछ किनैत किनैत। तोरा के बड़ हल्ला करै छी बुझली न रह। सब गाँव के देखलियै रे बौआ, मगर एना नहि देखलियै सौंसे लऽ जाय वाला। बाबू, शादी करबो तऽ नहि लेब। माछ बेचै लए छोड़ा देबो एहिठिना बेसी मुँह पुरखी करबही तऽ। हम गलत बात बजै छियै यौ? पानी में जाके कतना माछ सौंसे तोलै छियै? सौंसे लऽ जाइ है कि नहि लऽ जाइ है? चलू माछ 2 किलो ले नहि नहि छोड़ पानी में कथी पार्टी करे के पानी रहे। कथी ए ओते बेसिए देना छियै। उ बेसी हम नहि बुझै छी। एते लम्बा है पनियो में नहि अटत। माछ अपन राखि लिअ। आधा तर्जू में देखै छी बीज लगल छै ओहो वजन छै माछे दिसा रही। एहिठमा कहबै तऽ मार दे बुआ, मार दे, बुझि जायत। रास्ता में कोन छरपटा के दू भागि किलो जाय। लए गेलै, पार्टी छै ने अपनो, 2 किलो लए गेलै, पैसो नहि देलकै। चलू ने। रात भरि काटि दै छियै एकरा। अच्छा हेतै। नहि ले।